कतऽ चलि गेलै कोइ नहि घरे कनिया छै एनी आबऽ तऽ जल्दी से आबऽ घर मे रहै छ बैठ कथी? लोक बहरो बैठैया के अबै है नहि अबै है कनि घरे दुआर देखल भेलै कथी कहै आ तब थुस्सा निकला बैठ रहल के गिलास पानी लऽ के अयबा अहीं तऽ कहलियै बैस रुकू लऽ कऽ आबै छी बाप रे बाप माय सुन ना कब कहलियै खेत जोता दियौ अरे हमरा से पूछै छै तो बेटा छै कि कथी छै कोनो जोगरक नहि छै तोरा गे गार्जियन छै तू तऽ तोरा से नहि पुछबौ टोटी वाला धान कटल या खेत में सबटा जे है से हाल सुखल जाय जोता देबै तऽ की भऽ जेतै तऽ लू। पैसा तऽ तू रखै छी ने पैसा देबही तऽ कहबी तब ने जोतबेबै हाँ तऽ जो कते मिनट भेलै केना भेलै सबटा चीज हमरा लग ऑर्डर रहतौ तऽ बिल बना कऽ लैहे बिना बिल के बिना अथी के हम एको गो पैसा के एहन आइ गे? हुआ दे ट्रैक्टर वाला बिल बना के दै है तऽ नहि कहतौ ने एते मिनट भेलैया एते तो अपने देखऽ पड़ी है मोबाइल हम देख लेबै हाँ, जा, जा, उठ, जाइ छी जा, मेहमान जा। केना जा छियै दीदी खुश रह खुश रह केना के केना छी खुश रह अचानक चलि एलियै हाँ गे हाँ अचानक गे माय गे माय ये गोर लागै छी खुश रहू सोहागवती देख उतारियौ ना केना छियै अहाँ सब बाप रे अखने बाप तऽ कोनो कामो धाम नहि छलैया अहाँ सब- सुनने सुनने छली ओहि बीच बड़े मन खराब छलै हमरा हाँ हमरा माथो कैला दुखाइत आय तै दुआरे हम चिंता से एलियै हम कहली कि माय के मन खराब छलै ओहि बीच में हाल समाचार नहि पुछलियै तऽ कहलियै एक बार जाके भेटे लै छी जे कोन ढंग के आदमी है ग कथी भेलै मैं अखन ठीक छी ना हम हम तऽ अखनी कहै छी ठीक छी ठीके रह हम अहाँके कहऽ वाला छलियै नहि हमरा पोता भेल नहि कोनो मरण उपनयन जग सब है तऽ अपने मुंह उठा कऽ चलि अबै छी अहाँके गाँवमे इएह रिवाज है से बात नहि बुझलियै अपन अपनैती जे रहे है ना दिल से बजाबै है तऽ चलि अबै छियै दीदी आँय? और चल ना घर में हाँ चाय बनो चाय याद इधर के जाओ, चाय जाओ। बनो मेहमान हमर कनि बैग आनि दियौ आ, के ठीक है। कनि नाश्तो बनैयै खेतो ने जाइके है रे माय तऽ गंडा अरे कोन ढंग के भऽ गेलै बहिन सबके बिसरि गेलै आ जेठ सरि गेलै तऽ ओकरा यागा पाछा यागा पाछा नाच खन खोइचा खन पौती के धऽ सब चीज तऽ बड़ नीक हौ बुझलिही लेकिन देखै छियौ गे मनसा तोरा घरमे तोरा हाथमे कुछो नहि बुझलिही दूर की कहियो बुढ़िया न बस नहीं चल दी हम अखन बस नहि चलऽ दै हौ कनि दिनमे की की नहि चलऽ दै से तो हमहूँ छोड़े वाली कहाँ छी से घरो वाला तोरा दिसन नहि होतौ बुझलिही देखै छिही हमर साउसके देखी हमरा गाँवमे सकले आइ तक जे कहै छै हक कहै छै तऽ हगे मुँह कहै छै तऽ मुँह तेहन हाथमे मुट्ठीमे धरऽके चाही साउसके घर मनसा भौजी हाँ बैसू ना के है ये हमर दीदी है ए नहीं चिन्है छली ओहि दुआरे हाँ, तऽ चिन्ह लेली तऽ गोर लागे रिवाज नहि तोरा सबके आके दीदी है हाँ जेठकी दीदी तऽ गोर लागे गे नाम चिन्ह गे संस्कारहीन गोर लाग ने छोड़ दही ना गे, बड़ क्यों सुंदर हो सुंदर झकै छै आ गोर नहि लागै छै गे बहिर है ए गोर लाग ने छोड़ अपना से बड़का दुआ के। पाही हाँ खुश खुश रह छोड़ ये यहाँ जाओ ना कनी हम दुनू बहन बतियाइ छियै कनी बतियाइ छियै। बतिया लू के बड़े संस्कार हिन लड़की सब तोरा गाँव में गे गे दूर सबके ठोर मुँह के रंग है गाँव के छौरी सबके गे दीदी हम कथी करिए बुढ़िया के तू बुढ़िया के कोनो बात नहीं कर बुढ़िया कोनो काम और हेतौ सीधा कह दे अपन हाथ पैर भगवान देने अपने करू हम अहाँ के घर के नौकर नहीं छी बुझल बुझली हे कनिया! आ सब चीज अपना हाथ में ले ए! हाँ माय डरै है नहीं हमर बात याद रखिए अपन हाथ में अपन मुट्ठी में जीत चलाबे के हम आबै छी रुक कनिया हाँ आइली कतऽ से हाँ हाँ करैया कतऽ उड़े मारै छी है कथी भेलैया कनिका इधर आबऽ ओ सेट कर लो तऽ हमरा बुते नहि उठतै उ हमरा बुते नहि होत या बड़का महाराज के बेटी छै एक के चोट मारबो गाले फुला देबो हे हमरा पर फेर हाथ नहि उठाओ से कहि दै छी जे चट मारै छी हमरा जे ऊपरे बात तोरा के कर के एक यार मारबो ना यार मारबो ना रब से चल हे गए बेसी हमरा रब दाँत से नहि उसार से कहि दै छी कथी तब कह- सीधा तोड़ दिया हमरा हाँ। एक बाप के बेटा तोड़ता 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 खा जबो हम जा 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 माय गोर लागै छी केना मारै छियै अहाँ शान्त रहू अहाँ मर्द मेजमान छी दू दिन के लागी बैठू एहि। हम कहै छियै एक तऽ पुतहु के बारह के नहीं चाही देखियौ पुतहु बेटी समान है बेटी के कोई लात मारे है आ गे साउस के एना करतै साउस तऽ माय मतार समान होइए साउस से मुंह नहीं लगाबे के चाही बुझली शेख शेख तोरे जेठ है ना बुद्धि संस्कार देखी कनिका कनिया नीके बात सिखा दहा ओकरा हम सिखा देबै अहाँ हमरा चिन्ता नहि सबसँ अकरल रहै से हमरे घर में बथा गेल कनिका सिखा बस बजा करू। दिमाग कनि कम है के हाँ। बुझलियै ताहि दुआरे हमरा मारऽ लगू तू कैला नहि मारली गे आय उ ने मार हमहूँ नहीं छोड़बे। सुन न, चल उमर चल, एकटा बात कहै छी। देखी बहिन, पहिले घर वाला के अपन मुट्ठी में रख, बुझली? हाँ। घर वाला जब मुट्ठी में भजतो तो बुढ़िया कुछो बचतो तो पिटी, बुझली है ना हमर बात? पहिले घर वाला के मुट्ठी में रख, ताहिके बाद दुनिया से खेलिए। हाँ, मगर वो हमरो घर वाला ओकरे बात करी मताई रे के से। ओकरा जाल में पार ना, तू घर वाली छे। हाँ, आप देखी बुढ़िया, हम तोरो नहीं छोड़े वाला छी। भौजी कथी भेल? केला कनी छै? नहीं कुछ भेलिया। त कनबो करै छै, कहै छै नहीं कुछो भेलै। कहू ना कथी भेल गा? जा तक इनका भैया के बोला के लेने आओगा तो। कतऽ गेलै से? बोले होती कतौ। ओ अच्छा ठीक है, लिए हम बजा के लाबि दै छी। या है कहिया सुतल आठी भैया। कैला डरब छै रे? ए भौजी मारे घरे कौन नहीं हके। कौन है? हाँ। कैला? अब क्या ना गेलै हम पूछले त नहीं हमरा कहलक। कौन नहीं चल चल रे। चलो। कथी भेला है? कैला कने छै? नहीं कुछ भेलिया, जाओ नहीं ला सब ने। ओना कैला ओ लखा बजै छै, कथी भेला कहबा तब न बुझबै। हम केला कहू यहाँ के हैं? हम अपना घर वाला के कहू। ये घर वाला के तेरी मेरी सिखैबा आ हम पूछै छ त नै कहबा कोन मन रोग भेला से। अहाँ के छी समा के कहू? एना ठै पठै जवाब दे है झरकल ही बेटी तोरा ल। ए बेसी हमरा ला हाथ नहीं उठा से कहि दै त छी। तो हमरा कथी कह लेबे तो? जाओ ना सब, उठो। गो तो बाजा वाला तो बाजा वाला निमना बात पूरा जा बाजा गिर पड़ै है। आय हम दुश्मन छियौ तोहर। बुढ़िया के झटका हम एकदम नहीं गए सब दिन कहाँ गला हाथ कतल को गए घर में लाग लाग गेलु। झगड़ा केला करै छी? सब दिन मारी हकीम साहब के मारी छलियो। मारी छल। गए दया गए। आइ गे माई। कते झूठ बजै छै गए गा गए कैला गिरै छै। झूठ ई नहीं, तू झूठ बजै छै, बुझलियै ना? हम तो चिन्है छियौ हाँ। बढ़िया जी का, सब दिन तोरा गारि पड़ै छी, मारै छी, कथी उ हैं? कहिया से कहै है? हैं? कहिया से कहै? सब दिन से कहियो हम कान में तेल धके चुपचाप रहै छी हम। कहिया से कहै त सब दिन से जन्मैते तोरा कहऽ लगला। आज के मातर पीटा लगली हमरा। हम पिटलुआ कहै त हाथ ने खाओ भजा, कहै त मुँह ने खाओ भजा। चुपचाप रह। चोट वाला त बहू के पाट लै छै, बहू के पाट लै छै। एक मिनट एक मिनट एक मिनट, आई गए दिमाग नहीं हो, वो भगवान समान हो। गोर लागी छी माय। देख माय के बेइज्जती करै छै, करको बोललो के तमीज हो, अपन देखी, माय रहती संस्कार ते ने दे। बेइज्जती। आय हाथ उठ बीच माय पर चुप चुप। यो मेजबानी करे गलती है, बच्चा दिमाग है। ओकर गलती ने हम बुझै छियै। चुप रह, अहाँ बेटा छी के आंखू पातर है कहू त। कते निमन हो तोहर सरोजनी, जखन तखन मुँह लागल बजैया त तोहर सरोजनी सरोजनी कहै छियै। जेठ से जेठ सैरे हमरा बचबैया। देखी कनिया के व्यवहार कते बढ़िया है। माय कतऽ मिलतै ये माय त माय होय। हम सब बात एखनी बुझै छी। ओते का से ठुनकै छलै अमेलिया कहले हमरे उनटे चूड़ा। काकी आँय देखी ना तोरा पुतोह के के बिगाड़ने हम के बिगाड़ने? हमरा कोई बिगाड़ने होगा। कहते या देखी बेटा गे गे झरकल मुँह झपने सुंदर गए कोन रंग के छुछुनरी तोहर जेठ से हो। बैग बैग कतौ लग कोन ढंग के आदमी है देखी ता। आगे बौआ तो कतऽ से ई वीडियो के लिए? हम जाइ छलियै ने हाँ। पुआर पर भरि कऽ ओकरा सिखबै छलौ के। देखियो घर के भेदिया लंका जा। तू कहै छलियै माय, पहिले हम गलती मानै छी। तो गलती कथी? ये अपना रिलेशन के बजा के गाय मुँह वाली ये लुआ तो ये सब ओहने हमर पुतहु ने वहन छला। ये तो भरम में छलियै, तू कहै छलियै कते बढ़िया संस्कार है। देखली? है, वो ना नहीं है जाय देबा के, ओकरा ससुर के फोन हमर कर, टाइम भऽ गेलै। ससुर के नहीं, फोन नहीं, कर है। नहीं गोर लागे। तो कहती उहे झगड़ा लगवा ले हमरा घरे, से बात बहिन के घर बिगाड़ल है। हम नीक चीज समझैली उल्टा बुझि गेलै माय। उल्टा से बुझि बात। गेलै। उल्टा बुझा के बात रे। देखियो अखन सामने में सुनलियै ना? वीडियो में सुन लिया, देख लिया, लाज नहीं लगल अहाँके? हैं? अपना बहिन के घर उजाड़ी छी अहाँके, लाज नहीं लगिया? उजारे छी कथी? साउस के हाथ में सब चीज रहतै त कनिया हे! होतै। देखिए ये आबि गेल। अयन तोरे घर में नहीं, हमरा घर में ये नटंकी नाच लगेले है। तू जान गले कर कुले खुटवा ने मतारे बाबू हन है वो बेटी है पुतहु हमर बार चिकन तकरा के चढ़ा के मार खियला। ये हरामी बेटी तो एक नंबर की है। ला जा एकरा। भला घर निकलो से। मेहमान बन, मेहमान नहीं कहू, अहाँ अपना मुंह से हमरा मेहमान नहीं कहू, नहीं तो फोन कर देबी हम। My हटा दो नी। My ए जाना हम गोरा छी बजैया आया। आ ई अपना ससुर में हिनको घरे ऐना करे हैं। एहने करे है, कपार कान फोड़ के आता एले आ ओकरा तकले ओकरा अपना घरे तो वो ये नहीं छले आ सब दिन झगड़ा करत घर में आ अपना रिलेशन में बुलत रहत। एकरा जा के बढ़िया से बांध के राखू, अपन अपन घर परिवार के सम्हारू। एकरा जा। बांध के राखबे कि की करबे? हमरा घरे कोनो विध व्यवहार होतै हम एकरा नहीं बजेबे, ल जा। नहीं बचे अभी है फला नहीं दीदी के सके। काम है। हाँ जा। चल बाबू चल। चलो ना हाँ। घरे घरे बाप से भेंट पहिले करे। निकलू। नीक से कत्ता नीक से निकला ना, चला ना। कत्ता चल तू हैं ओकरा बात पर पहिले कत्ता बढ़िया छले। चल तू ओकरा केला डटे छी? ओकर गलती नहीं, एकर गलती गलती ना जक ओकरा ने पीटते तो उ जे सिख ओकरा हम के ना पिटबै, के बना के पिटाब? उ सिखैल के दी चढ़ जाता है। तो कनिए के बाप के बेटा से कहना पुतोह के देह में भीड़ के देखाता, देखा ना चीर देबा। पुतोह तो हमर हीरा है, वो तो आयल छले कहाँ तो टल्हा से एकरा से सनका देने। जा कनिया घर जा। देखलिए? गलती नहीं करबी। कोइला मारे छी रे खियाल मियाले हड्डी टूट जेतै त हमरा इलाज करबा पड़त। हम छले सनै गेल, हम छले चढ़ाते नहीं।